काकी ये ये काकी ये काकी ये ये काकी की कहलिए की काकी हाँ जे काल्हि खुना जितिया पाबनि नहि छै हाँ। तऽ आइ हमर माय नहा के खेते तऽ कहलकै कि तेल खैल चलते तेल खैल चलै यार हाँ, तेल खोरे का मैं कहने है बउआ ओहो तऽ हाँ। कहलकै कि जो मथलाइन काकी छै खैल नीनी आ कनि मांगि के हाँ, तऽ कनि दियौ ने खैल खरी लेबै हँ हाँ, ये बउआ हमहूँ तऽ कनि कीने के लेलियै हम दस रुपा 10-20 रुपया के। दिअ ने दिअ ने। हाँ, अहाँ तऽ फेर लऽ जाबियै हमरा माय के कतऽ छै आनै लए जेतै। तऽ दोकान से बिका है बड़ी दूर तऽ लेलियै हन कीन कऽ। बुझियौ आब हम बच्चा हाँ। भऽ के जेबै दोकान हाँ। हम बलि दुलखल दै लए तऽ हमरा गाली गोला के दल होइत रहै अच्छा हमर ए माय नहि जाय दै ए छै। एते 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 तोड़ तोड़ कऽ हँ। सात गो पत्ता पर दऽ देतै आ एते एते तेल दऽ देतै बुझलियै। हँ। आ हुनका अगरबत्ती आर बारि कऽ प्रणाम निहुँच उहुँच कऽ हुनका प्रणाम कऽ के जितिया महारानी के ओ। आ तब तकर बाद में अथी करतै बुझलियै। अच्छा तऽ जाउ। मतलब सात गो पत्ता पर हाँ, सात कोन गो पत्ता पर। देतै? जुगनी के। जुगनी के। हाँ। आ तेल कथी के लतै? तेल करुआ तेल मंगा लेब 10 रुपया के फटकी, ई खाइ छियै ताहिमे से नहि। नहि। फटकी मंगा लेब। अच्छा तऽ हम जाइ छियै हाँ। माय के समझा देबै। हाँ, की जाउ, हाँ, जाउ। अहूँ कऽ लै छियै जितिया? नहि, हम करै छलियै। अच्छा। हमरा भंगैत गेलै तऽ हम नहि आब करै छियै। जाउ। ओ, भंगैत आब बेटी पुतोह ने करतै। छै बात, छै आब बात, तऽ हम बूढ़ बूढ़ पुरान सूढ़ भेलियै। भेलियै तऽ आब करिते रहियै। जाउ। ठीक जाउ है, माय के ठीक है। समझा कऽ कहबै। हाँ ठीक है, हम कहि देबै समझा के हाँ, सबटा जाउ। बात। जुगनी पता पर ना? हाँ, जुगनी के पत्ता ठीक पर। है, जाइ छी तब का। नाम नाम खेल भऽ गेलै। हर हर गंगे, हर हर गंगे, जहाँ नहाय तहीं गंगे, जहाँ नहाय तहीं गंगे, हर हर गंगे। बुझ काल्हि जितिया पाबनि छै, आइ आर नहा कऽ खेबै आ नहा कऽ तेल खर पहिले चढ़ेबै तब ने। सब कथु ओरिया लेने छी आ खैरे नहि है। आ कखन अपन बेटा चुनन लाल के कहलिए जोरे बाबू जल्दी से खैर ले ने या तेल खैर चढ़ेबै। आ से बुझ तऽ अखन तक कहाँ एलै, कते काल हम कल पर रुकिए, जल्दी से चढ़ा के हटती अपन। गे दाय गे दाय, एहि बेर 30 घंटा के जितिया पाबनि छै, 30 घंटा के केनाहितो के जीत महान बाबा पार लगबथिन, लगबथिन पार। ते माय नहाइए खाइ छी। बुझ अब 30 घंटा कोना कऽ सहबै? आइ आ बाल बच्चा हमरा से यऽ सबसँ तऽ हमरा ई चिन्ता यऽ कि हम तऽ सहल रहबै, ओहोमे 30 घंटा सहबै आ हमरा बाल बच्चाके खाना बना कऽ के देत खाइ लए? बुझ मर्द पुरुष छै, हुनका सबसँ बनायल होतै? बाबूजी से छथिन, आइ केना के बना कऽ दुनू कोइ खेतै खाना पीना? हमरासँ तऽ होतै नहि, कियाकि हम जे सहै छी तऽ लारू पातू भऽ जाइ छी। आ नैहरमे जब फोन केलियै कि मायके कनि भौजीके भेज देती तऽ माय अपने अलगे सहै है, केना के भेजतै भौजीके? हाँ जे ओहो कऽ दितै हमरा 2 दिना। बुझ बाबू रे, ले ले खैल लो आबि गेलियो ले। कते टाइम तू लगा देलह? अहीं बुझ तऽ देखी हम ना। कखन सकल पर छियै। मथलाइन का की नंगाल चलिए खैल आने ले। आनलहुँ? देखी, हाँ देलको आन। अच्छा चलो यहाँ के ये नहीं खैल। हाँ हाँ ये खैर, एकरे खैर कहल जाइ छै। ओ बुढ़िया खरीद के आनने छलै, कहलकै बहुत दूर गेल छलियै दोकान से खरीद के आनलियै। अच्छा। कोई बात नहीं बेटा, हटा। आ नियम मालूम हौ? की? केना केना चलबै छै? हाँ हमरा सबटा पता है केना केना चढ़बै है। केना चलबै तऽ कनि बताई ने कनि। बुझ आइ रे, अइला सबसे पहिले धो लेबै। हाँ। तेकर बाद झिंगनी के पात देबै 7 जगह। 7 जगह? हाँ। हाँ, तेकर और- बाद ओहि पर खैर देबै। हाँ। तेल देबै। अच्छा। हाँ, तो अगरबत्ती गेलै? बारबै, तकर हाँ। बाद न्यूज देबै हम जल लऽ कऽ। हाँ तऽ गोल के लागते, गोल के लागते, भूल गेल चली ना। ए! केहन छी तू? जब हम पूजा करबै तऽ गोर नहीं हम लगबै, तू नहीं गोर लगबी? मिथिलाइनो काकी इएह बात कलकै। अच्छा। 7 जगह झुगनी के पात पर हाँ। खैली दऽ के हाँ। आ तेल नी बढ़िया वाला अथी वाला आनली ना, जाहिमे जे खाइ छी जे कलू तेल उ वाला नहीं नहि आनली। नहीं, नया हाँ। तेल लने छी खरीद के दुकान से हम। हाँ। बुझलह? ताहि दुआरे ले। लग बाबू रे कनि चला तऽ। हमर पुतहु तते ने सब्जीमे मिरचाइ दऽ दै छै से नहि दै से हमरा कुत्था निकालि दैया। 4 बेर हमरा भऽ गेलै लैट्रिन, आब तते अखनितो तक पेट हमर पूरा खाली नहि भेल। लागैया तऽ अखन तक पेट लहरिते यऽ। बाप रौ बाप, मना करैत रहै छी पुतहुके पाउडर वाला नहि दियौ मिरचाइ, आ से दऽ दै छै तते ने से हमरा कुत्था निकालि दैया। हर बेर मना करैत रहै छै, हमरा नहि पचैया ओ सब, से नहि दियौ ओहिमे मिरचाइ, से दऽ दै छै। हमरा परेशान भऽ जाइए, बूढ़ भेली से आब हमरा पचै नहि यऽ, आ से दऽ दैए बार बार कऽ के। एलै जितिया केर पाबनि, हम पूजब विधि विधान। एलै जितिया केर पाबनि, हम पूजब विधि विधान। हमरो घरे अइथिन हे जितवाहन भगवान, हमरो घरे अइथिन हे जितवाहन भगवान। देथिन बच्चा के वरदान, जुग जुग जियाथिन सब संतान। देथिन बच्चा के वरदान, जुग जुग जियाथिन सब संतान। एलै जितिया केर पाबनि, हम पूजब विधि विधान। हमरो घरे अइथिन हे जितवाहन भगवान, देथिन बच्चा के वरदान, जुग जुग जियाथिन सब संतान। एलै जितिया केर पावन। जय हो जितवाहन बाबा, जय हो। जय हो जितवाहन बाबा। गोल लगे छिया, हमला चमांग दिया, एते हमला विद्या दिया। जय हो जितवाहन बाबा, जय हो, जय हो जितवाहन बाबा। हमर सिया बेटा के नहाय तो केस नहीं टूटे, हुनका ऊपर कोनो भी संकट आवे तो बस टहर जाए। हर जगह से हमर साई बेटा जीत के आबि जाए। बौआ गोर लगला। ठीक है, जय हो जितवाहन बाबा, हमला आशीर्वाद दे ताकि नीक कन्या हमला हुए। हाँ? अरे तो ये की मांगे छियै? पढ़ाई खत्म भ गेलै जे कन्या मांगे छियै? पढ़ाई खत्म केला के बाद हम बियाहे ने करबै, ताहि दुआरे मांगलियै जितवाहन बाबा से नीक कन्या दिअ। केहन है ई, पढ़ाई लिखाई के छोड़ के ई कन्या मांगे है बुझी त? जेना कि तोला बाबू बियाह को काल लको तब न हम भेलियै त नहीं त्या। केहन लड़का है, मन कर कान पकड़ के तोरा ऐंठ दिया खन तो। कोल पर कथी कर जाता कभी हाथ ताक मतिया। जा, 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 जा। दादा तू झाला पी के ला, तू हम लेला आका खन अखन पूजा बोल आले जितमान बाबा के। देश मान लावे के छक मारै छी आ जितिया करै छी। बाबूजी केहन बात करै छथिन, हमरा बेटा है, घर वाला है, त हम जितिया पाबनि नहीं करबै? और नहीं तो ए दुनिया में जे भी महिला के सह बेटा छे उ हर महिला अपना सह बेटा ला जितिया पाबनि करै छथिन, और तही दुआरे हम अपन सह बेटा ला जितिया पाबनि करै छी, यानी कि हिनकर पोता और हिनकर बेटा खातिर। जय हो जितवाहन बाबा, जय हो। एक दिन सहै छियै तऽ 3 दिन उठबै छियै, आ केना करबै जितिया? आँय? बाबूजी ये किनको चिंता नहीं करता थे, सब जितवाहन बाबा पार लगबथिन। और वो नहीं तो हम तो बोलबो करै छी, चलबो करै छियै, लेकिन और महिला के तो देखै छियै एते लटुआन भऽ जाइ छथिन कि बेड पर से हुनका उठो नहि होइ छनि, और हम तऽ अखन तक ठीक छी और हमरा कुछ होबो नहि करतै, बुझलखिन ना? सब जितवाहन बाबा पार लगबथिन। अहाँ करू जे बढ़िया से करू, तकर बाद किछु हैत तऽ पता चलत। आ बेटा या। बाप रे बाप। आ तेल लगा दे छियै। केना बाजे है दादा, छे नहि जाइ। जे जितवाहन बाबा के तेल चढ़लियै ना, हाँ। ओ तेल अपना बेटा के लगबै छथिन सब लोग, बुझली ना? आ सेहा हम तोरा लगा रहल छी। लगा लगा। जय हो आशीर्वाद भेलै, बुझला? हाँ। ओ। जय हो जितवाहन बाबा, बढ़िया छै, हमरा पर कृपा बनेने लैय, आशीर्वाद दैत लैय। जा चल बुआ, भऽ गेलै। हाँ। जा, रुक, ई पकड़ दे। भऽ गेलै, चल चल। चार पर में फेंकऽ पड़तै। जल्दी फेंक दिए, या चाल पर फेंक दिए। हाँ। हाँ, अगरबत्ती के ला हटा दै छी। चल लौ थाप, बाप। कल खाली भऽ गेलै, जिनका करे के छै करू। चल चल। बेटा। एहने एहने मौगी के कहै छै बहसत, आ सब भाई के तैयार जितिया करब जितिया। आइ खेबै मछली भात, आ साँझमे खेबै चिकन चिल्ली, आ संगे जे जेबै दिल्ली। के बम्मापुर वाली गे माय, गे माय, भोरे भोरे खा रहल छियै यै? हाँ, खा रहल छी। गे दाइ के, जितिया पाबनि नहि करबै अहाँ? केना हक्कल टक्कल जी का खा रहल है? ये ढोलियल जी का किया हंसै छी? कुछ आँखि देख कऽ उठलियै। हम तोरा कुत्ता घिसियाइली है, माल जाल घिसियाइली है जे हम जितिया पावन करब? आय अहीं बम्मा वाली, अहाँ केहन बात करै छियै? केहन बात करै छी अहाँ ढहलेल जी का? एहि दुनिया में जे भी पुत्रवती महिला छथिन, जिनका भी स्याह बेटा छै, ओ हर महिला जितिया पाबनि करै छथिन अपन स्याह बेटा खातिर। हर में कोन बात है कि हम कुत्ता घिसेली चाहे गाय माल घिसेली? ई कोन बात भेलै? अरे छेता, जितिया पावन कहाँ भगवान सोना बरसा दैयो? आय हमरा लंगावे सिखावेला, मारब सतबरना बरनी से बरम झट्टी रे तो। बम्मा वाली, एगो बात हमर सुन लिअ। केकरो गरीबी पर में ना एना नहीं हंसबा के चाही, बुझलिए ना? अरे केकर दिन कब पलटे ही के देखने है? कखनी राजा से फकीर बन जाए, कखनी फकीर से राजा बन जाए, के देखने है? हैं, एना केकरो पर नहीं हंसबा के चाही। अरे नहीं कर जीते पाबनि जा, नहीं करू, दू चारि थारी और जाके खा लो यहाँ, लेकिन हम तो करे छियै ना। तोरा केला करे जा फोटे हो? खाइ छी अपन साई के कमाए, भतार के कमाए, तोहर कमाए ना ना तो तू हमरा बजे वाली के? आय माफ करू, गलती हो गेल जाके हम कहि देली, जाओ। चल ना, चल चल। आबैया हमरा लग, हमरा टॉर्चर करैया। हमरा टॉर्चर नहीं करिए, कहियो समझा दै छियो, आइंदा कभी हमरा टक टक नहीं करिए। अले तोली के, कथी जब बनबै छी गई? आबि के देखबी तब ना। आय ई कथी बनबै छी गे मैं? मरुआ के रोटी आ माछ बनेलिए। देखी, माछ बनेलिए, मरुआ के रोटी माछ आ बनेने बनेबे छी? हाँ, उघारी। अले तेली में माछो बना लेलकै। और ओए, देखी। आ मलुआ के लोथी। हाँ। आइ मलुआ के लोथी आ माछ खेतै? हाँ रे बाबू, देखलिए, सुबह में नहेलिए या तेल खर्च रहलिए या। आइ खेबे माछ मरुआ आब। ओ हमरा तऽ नहीं पता चले, बढ़िया कला हमरा बता देले। हमर बेटो खेतै हमरो ना। सबके खाय पड़तै? हाँ हाँ, तुहो सब खैहा। अच्छा, तऽ हमहूँ तुहो कनि खेबह, खा दो लेबै। खेत। हाँ। की कहै छै रे बौआ, पहिले मरुआ के आटा घरे घरे रहै छलैया, लेकिन आब तऽ केकरो घर में नहि मरुआ के आटा, केकरो घर में नहि। उठाइन भऽ गेलै, कोइ नहि उपजाबऽ चाहै है, बुझलह? कते बौआ के छिछिया के तऽ आटा मांगि कऽ लऽ लिअ हम, कियाकि आइ माछ मरुआ खानाइ बहुत जरूरी छै। तोरो बाबू जे रहै छलौ तऽ मरुआ अपने खेती करै छलै मरुआ के, बुझलियै? आब तऽ बाबू बाहर लय लगले तऽ आब के कहलते? आब दादा के बुते करतै? हेबे नहि कहलते मलुआ। हँ, हुनका सब नहि होइ छनि तऽ नहि करै छथिन, तऽ आब मांगि चांगि के अपन विध तऽ पूरा करऽ पड़तै। हँ, से तऽ सही बात। तऽ ताहि दुआरे माछ मरुआ बना रहल छी आ ए, सब ए। गोटे मिल कऽ खायब। नाम नाम, तब तऽ खेबै। बाप रे बाप, मजा आबि जेतै। होय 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 होय, मलुआ के लोती आ माछ खेबै। नाम नाम, आइ माय भातो बनेबी तऽ? किया, भातो खाय के मन तऽ बना देबो। अच्छा ठीक है, बना दिया कखनो। होत- की होत। हाँ, अखन मलुआ के लोती खा लेबै। आ दादा नहि एलौ? पता नहीं कहाँ गेल। कहाँ गेलियै? कथी के गुदुर गुदुर होइ छै? दादा आयल है? हाँ। दादा हो। हाँ। ए, आइ मैं कथी खाना बना ला लेते से तोरा पता अच्छा? हमरा नहि छौ पता। ए बुलबा नहीं तन, तू तो पगले चा। कथी बोलै छै? आइ माछ आ मलुआ के लोती बने। ओ मरुआ रोटी आ माछ? हाँ, तोरा पता छा, आइ हम कते दिन के बाद मलुआ के लोती आ माछ के, बाप रे बाप। तू आब ने कहै छी मरुआ रोटी, मरुआ रोटी। हाँ। एते ने उपजाबै छलियै से लोक सब लऽ जाइ छलै पहिले। अले तली में तोला नंग छे? हाँ। बुझा के हमरा तऽ कोनो पता ये नहीं चले। ए, आइ मलुआ के लोती के भाई, आँख न देखाक न देखाक न, बनि गेलै, बनि गेलै ने my? ये हाँ, हाँ, एकदम देखने बढ़िया छियै। बनल छै। बाबूजी निकालि देथिन काला। हाँ, निकालि दी तू कनी। अच्छा। अच्छा। ई तऽ हमरा आबै खा लेबै तऽ भाई झाड़ुओ नहि हेतै। तौल बढ़िया ने है दादा हो। आय ओनाहिते तोला पेट खलापा मलुआ के लोती के भग झालो ने उतल तऽ बढ़िया लगा। हाँ, पेट बना देता नहीं गे my? अच्छा, निकाल के दै छियनि खेला। लाई। बाबू, एक लाई, सब्जी निकाल तऽ रे। एमे छे? हाँ, निकाल। नी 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 नी। कुटिया वाला दिन नहि तऽ कहते हमरा कम देला हमर पुतोह। देखी, कुटिया वाला देबै। हम अहाँके कहिया कहै छी कम दैया? अले की कहथिन कि अपने द्वारा बनल के तऽ अपने खा गेली। दी दी, लोती दी। लो लो। अले बोरा ला, खींच ला। लेथिन, बैठथिन। बैठा आ पानि दऽ दै छी हम। बुझलक अच्छा ने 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 खा के बताबथिन कि माछ केहन बनल छन आह, या ले बड़ टाइट बना दिए रोटी तऽ एहने ने होइ है मरुआ के रोटी कनि मोटे ने होइ छै आँय खा तो आइ तो बनले तऽ मलुआ के रोटी है ने हो मोट हाँ मोट होइ छै तऽ कनि टाइट तऽ होबे करतन बढ़िया बनल अब तो अल्पियत बना देतो अब कहियो जालो ने उतलते ये तो तऽ दिक्कत भऽ जेतै कहियो नहि उतरतै दिक्कत कथी के हेता तू बलिया जका का ले बैठ बाबू रे तू हाँ। खा दादा साथे बैठ कऽ ना हम दादा के का दै छियै तकर बाद खा लेबो की हमरा पता है तू हमरे जरे खेबे हाँ तू खेबी तब ना तोला जाते बैठ के कहबै अच्छा ठीक के है, हमरे दादा? साथे खा ले ने कने ना हम नहीं तोला में नहीं कहबा तोल मुंह मोकत लो या बुझी केहन बात कहै हमर मौका छिकै तोहर नहि मौका छौ तू तऽ 10 महीनो नहि करै छै ए हम कहले नहीं छियै तऽ नहीं गे मैं चल लो के नहीं कहले छियै हाँ हाँ हमर बेटा बड़ बुधियार है सब दिन दतमैन करे है की सब दिन करे है बुलबा हमे बुलबा खाइ नहीं खाइए चो ने त मोकत लो तो खूब जे तू तऽ वैसे गाजो पियै छै देखी के मैं देखी हम के नहि कहै छै दादा खाइ से त्या झगड़ा हो जाए कान चाल के त्या कान फैल दै छी अगला हम मालूम माने देखी के फेर की बात बात दादा कौन बात को कहबी या देखै छी हमरा कोई गांजा पिए हम गांजा पिए छियै एहन बात नहीं बाजल जाहे तोहर नाम हमरा क्या गो छोरा मारे कालको दोस्त भाई ओ नहीं त्या चोला जब कहे है तोरा खिचियाबैत लय तू पिन के छक न त्या तोरा खिचिया दैय गए गए भिनसर से लऽ के 7 भऽ गेलै आ 10 छिपा खा लेले हन अभियो ने तोरा पेट भरलौ हन आँय कहने हैं खाब ना है आय की लेके लोग आवे है की लेके जाए है खाइले पीले दे रहे है तो दे में कुब्बा रहे है बुझलिए कि नहीं हमरा लंग आवे भाषण करे ना गे गे करम जली गे आज जितिया पावन छै आ के महिला ने जितिया पावन केन छै अरे जकरा बेटा देन है सै देन है से जितिया पावन करे छै कि हमर सै के अथी जिंदगी नीक रहा हमर बेटा के जिंदगी नीक रहा गे तू केहन छै गे जितिया पावन करने होइ छौ कैला हम कोनो पाप कैले छी हम कोनो कुत्ता घिसियेले छी आय कोनो माल जाल घिसियेले छी भगवान के कृपा से सात गो बेटा देले ह सोना सन के घर वाला देले ह शीश महल देले ह आय कथी के कमी हमरा है यो जे हम जितिया पालन करब हमरा लग बात नहीं बनायल करू कह दै छी गे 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 चौरा पट्टी वाले के सीख देखी बेचारी के हाँ किछु नहि भगवान देन है तैयो जितिया पावन केहन छै बेटा सैल है ओकरा से सीख करम जली करबे कहीं के करता जितिया पाबनि देखै छै केना पार लगै है जितिया पाबनि कहै लोग खरो खोटे से जितिया पाबनि टूटि जाइ है आ जितिया पाबनि थाम लकै है केना देखै छै पार लगै है चल चल कऽ के जितिया पाबनि करै है हम दोसर वाला नहि सीखै छी हमरा जे दिमाग मे आबै से करै छियै ये जे तोरा सामने कोनो बाते बजना बेकार छै तू तऽ कुछ समझबे नहि करबही बेकार हम टाइम बर्बाद करै छी करम जली के हम आगे। कहै छी ना माथा टाइम मे बर्बाद तेल करू सटि गेल हमरा हम कहै छी ना सिखाओ हम दोसर के सिखायल पर नहि चलै छी हमरा जे मन मे औतै से करै छियै हे भगवान केहन मौगी हमरा कपार में बथा गेल कि भोर से लऽ के साँझ तक बकरी के तरह चढ़ते रहे चप्पल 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 एकरा से हमरा पीछा छोड़ाबा भगवान एकरा से पीछा छोड़ाबा हे कते टाइम भेलै हाँ 3:30 बज गेलै गेतै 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 या गे उठऽ में लेट हमरा भऽ गेलै बुझ एक बेर सुतेले 3:30 बाजि गेलै कहलियै 3 बजे भोर में उठि कऽ हम आ तब उठगन देबै अगर कौआ जब बाजि जेतै तऽ फेर हम उठगन केना दिअ सकबै कह तऽ केना 3:30 बाजि गेलै उठऽ में हमरा लेट भऽ गेल इहो छोड़बा जे है जे सुतै है तऽ एक बेर निसुआ जाइ है के उठ उठबो नहि करै है कि हम मम्मी उठ बुझ धाय धाय दै पड़तै उठगन नहि तऽ कागा जे बाजि जेतै तऽ फेर केना कऽ हम दिअ सकबै गे दैया गे दैया बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल हमहूँ बेटा ला जितिया करब हमहूँ बेटा ला जितिया करब मांगब बच्चा ला लंबी उमर मांगब बच्चा ला लंबी उमर हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ नुनू ला जितिया करब। केता केता अगर नहीं जे हम उठती सबेर सकाल तऽ ओठगन केना दिअ सकती? अखन तऽ कनि टाइम बचल छै तें ना आँय, नहीं तऽ बुझ तऽ सुतले हम रहि जीती। कोई सास नंद रहे घर में तब ना उठा उठा दे सबेर सकाल। आ एगो बुढ़बा जे है से ओहो बथानिए पर सुते है तऽ के हमरा उठा देत? आ एगो जो बच्चा हमर उनिसवा के सुति रहे है, बेटी निसुआ के सुति रहे तऽ ओकर बेर उठबो नहि करे है। नहीं नहीं के उठन धो दै छियै। जितिया करब हमहूँ बेटा ले जितिया करब। लोक कहै छै पाबनि पाबनि, कोनो भी पाबनि में निष्ठा से करै छै तब ओकर महत्व होइ छै। इएह जितिया पाबनि देख, एहिबेर 30 घंटा के है। हमरा तऽ टेंशन होइ है एहि लऽ कऽ कि 30 घंटा हम एहिबेर केना सहबै, लेकिन कोई बात नहीं, नहीं घबरेबै हम। सबके जितमाहन बाबा पार लगाबै छथिन और हमरो लगेथिन। कहै छै जितिया पाबनिमे खरो खोंटै छै तऽ जितिया व्रत भंग भऽ जाइ छै। बुझ 2 दिन 3 दिन लोक सहतै आ खर खोटलासँ जितिया पाबनि भंग भऽ जेतै तऽ की फायदा लोकके? सुखी रखिए, कहियो केकरो पर ये कोनो बात संकट नहि कतऽ आबै। छै आबि लागै। जय हो जितमहान बाबा, जय हो जितमहान बाबा, जय हो। हमरा घर परिवार के सुखी रखिए, हमर घर वाला के कमेनी खटेनी नीक से हुए, बच्चा के सम्मान दिह। बुझ कमल में उत्कन कैल लेकिन उठ के बोले बोले बुझक तो हमला थोक ताक के छुता देलक, अपने उत्कन कैल ले चुआत को हैकान फकला में जितिया पावन बलबाली आ धिया पुता के थोक छुतेलू अपने किलू भलताली। ते अमल में देखक अब चूल्हा दही केते भइल ताली। बुझक हम खाई नहीं देबै से पहले हमला कर दे। अरे अरे ये। तू, हाँ हाँ हाँ, तू उठ गेली बेटा तू। हाँ। रुक रुक, है, बस 1 मिनट रुक जा रुक जा रुक जा रुक जा रुक जा बेटा, 1 मिनट बस है। हमू के बे। हाँ, हाँ, तू हो खया, तू हो खया, हाँ। मत की नहीं दान अपने हमला एक बे उठेबो नहीं केल के अपने उठ गेले। चुपचाप रह तू। जय हो जितमान बाबा, जय हो। अब आ गोर लाग। गोर लग गया। हाँ। ए ए ए ए ए ए ए गोर लगवे, गोर लगवे, गोर लगवे। जाय हो, जाय हो जितमान महाराज, गोर लगे छिया। हमरा आशीर्वाद दे, नीक बहू मिले, नीक बुझ के भेलै? तोरा बेर बेर कहै छी तू अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, तू बहू पर किया ध्यान दै छी तू? जाय हो जितमान महाराज, जाय हो। हाँ। ले, आ प्रसाद तू खोए, ठीक छै? हाँ दे। जय। ला तू ओहि ला खेबही। हाँ, तऽ ला ने तऽ हाथ में लोक के बै। तू ओतऽ खो। आ ई दुनू के सुबह में चार पर में फेंक देबै। हाँ। हाँ करे। हाँ। आब हमहूँ फलहार कऽ लै छी, बुझलह? कियाकि इएह खेने खेने हम आब एक बेर पारन के खेबै 30 घंटा बाद, ओ पंडीजी के भोजन करबा कऽ आ हाँ। तेकर बाद हम खेबै। ताहि दुआरे ओ। कनि फलहार कऽ लै छी, नहि तऽ कागा जे बोलि देतै तऽ ओहने होतै हमरा खायल पियल, बुझलह? कऽ ले, हाँ, पेट भरल ला तू। तू आब खेबै तऽ लऽ लीहे। बोगल बोगल। बड़ सुंदर लगले रे मैं। एहि दिन के चूड़ा दही के टेस्टे अलग भऽ जाइ बेटा रे। किया के जितमहान बाबा के चढ़ल रहै छनि ने, ताहि दुआरे प्रसादी भेलै। प्रसादी नहि। भेलै, हाँ। पता हौ, अब तऽ हमरा टेंशन होया कि सहल में केना हम की करबै, केना के उठबै बैठबै, नहि, तेहा बात ला टेंशन तू होइया। चिंता नहीं कर, तू आराम से आराम कर लिया बुझले, आ सबटा गोल के काम काज हम करबै चल। रे बाबू, एक दिन के बात नहीं ने है, बात है 30 घंटा, ओहो निर्जला, जल उल कुछो नहीं। से तऽ छै बात, कहै छी गे मैं केना लबी आ हर गे? चीज से हमरा बचि के रहऽ पड़तै। सुनै छियै, बड़ टोना होइ है ई पाबनि, बड़ टोना। खरो जे हम नाखून से खोटि लेबै तऽ हमर व्रत भंग भऽ जेतै। बुझही तऽ नहीं कुछ कलिए, आराम हाँ। चलैया। हाँ। हाँ। ठीक छै, चल जल्दी खा लै छी हम। जल्दी खा बुआ गे। मैगी मैगी। हाँ। अब हम जाइ छी सुतै लए, हमरा नींद लागल ओकर। जा जा, सुति रह तू, जा। हमहूँ हाथ धो लै छी जाकऽ हमहूँ सुति रहै छी की करबै आब। ए ए अरे बाबू हाँ घुसकता तू हाँ अलिए कितना घुस कऽ कियाकि हम 3:30 बजे भोरमे उठि कऽ की करब नहि हाँ सुति रहै हम सब गेल चकालू के बर्तन सब धुइ लेबै की सुति रहू। काल्हि तेहन ने मरुआ रोटी खिया देलक रे पुतहु से झाड़ुओ नहि भेल हन मोन उपटुप उपटुप करि रहल यऽ बाप रो बाप अरे तुरी के सुना लाल हाँ दादा तू ये बर्तन माजै छी हाँ हम ही माजै छियै तोरा नहि पता छौ आँय मैं अमल जितिया के नहीं मैं के तो अपने उइत नहीं होएगा ना मैं काम करता है हम कहलिए जितिया पाबनि नहि करै ले आ तोरा माय के लगलौ की बड़ अथी होइ छै। कथी ला हमर बेटा के बात कहै छथि कथी ला नहि कनको डाँटथिन धिया पुता के सब जित महान बाबा पार लगबथिन। आब अहूँ करै छी पहिले कहै छलहुँ नहि करै ले तऽ आब बिछौना धो लेलियै हैं आब दर्दे छठ बताइ छी भानस के करते। दादा तू चिंता क्या करे छ अरे हम छियै ना हम तोरा खाना बना के देबो मैं के कुछ नहीं कह बुझला कि नहीं मैं छोड़ लेकर कथी सोहर छै तऽ मना केने चलियो ने नहीं करै ले आब इलाज कराई। अरे इलाज कथी कर लेते तू हाँ तो आल अथी कर कथी ने करते इलाज एक रहे बीमार पड़ गेलै तहन देखली ओढ़ने छौ कि नहि ओढ़ने छौ। अरे छोड़ा लेकर लतवान भेले बुझला कि नहीं अरे तू हे तोले 2 दिन नहीं खाए ला देता तो तू मन के नेता हैं? तो हम नहीं करै छी एहन हम पहिले जे कहि दै छी हम भगवान हमरा आब नहि पार लागल। जितिया पाबनि हल औलत अपना छे बेटा के लिए कले है ते हमलो में आमला लिए केलकै हमरा बाबू के लिए केलकै ताकि जिंदगी छ मांग लाते हाँ, कि तऽ नहीं जिंदगी सोचैत रह आब दबाई में लगबैत रही बाबूजी जते करै दै छी तते तबाह होइ छै। तू नहीं बाज तू नहीं बाज कथी हम नहि बजियै मैं नहीं हल्ला नहीं कला हमरा वंश लागैया हमरा जोरत जोरत बजे तबाह छी आ तोरा बजे तोरा मायके बजे पाबनि करै तो तबाह छौ। हैं कोन हेतै तोरा की लागल हमरा खराब लागैया तोरा कोई बीमार घर में पड़ि रहैया तऽ हमरा खराब बुझाइया। तोरा खाए के जरूरी है ना चला हम खाना बना कथी खाए के बात छी तू चला चला हमला छथि गे दैया गे दैया जेना लागि रहल यऽ कि हमर गला सूखि रहल यऽ। हाँ, मन करे है पानी पीती लेकिन पानी जे पियब तऽ हमर व्रत टूटि जायत व्रत टूटि जायत हमर। नहीं पीबे पानी नहीं पीबे बस राति भर के तऽ बात छै सब जीत महान बाबा पार लगबथिन राति भर के बात छै। हे जीत महान बाबा सबटा तू पार लगबिह सब पार लगबिह। ले देखा खाना खाना बद कह देला दाल भात तरकारी बना देलियै हन भाई पे खा के अपन लैया बथानी पर अपन मैं सब छूट आ तोरा कनको खाना बनबै ई नीक भेलै। फेर देखा मैं मैं नहीं कला कला कथी फेर देखली हमरा में ये कला हिच के नेला ताजा के जाके तऽ कोन नेने रहबो तू खाना बनबै वाला छियै के बेची बाजा ने भाषण ने कला आँच लगाबा कनी काट के तरकारी बात भइए गेले कने कनी आँच लगे जातो में आ उतार दिया देखছি के हम के देखने आबै छी जादे हमरा दुख देत ने तऽ विवाहे हम कऽ लेबै आ तो पता चलतै एकरा अखन हमरा देख के दुख दऽ रहल जा। आ कंठ की हमरा तऽ सूखि रहल यऽ। हे भगवान हे भगवान पार दैया गे दैया देखो ना 4 चकट मौगी पड़ल है आ नानटा के छौरा के आ बुढ़बा के देलकै या खाना बनावे ला कहे छलियै या जितिया पाबनि नहीं करू 30 घंटा के सहाठ है बाप रे बाप छल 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 का के कलकै या पानी दो लिया पानी पी लिया पानी पी लिया लिया ले बाबा ले नहीं पीबे पानी हम नहीं पीबे नहीं पीबे नहीं हम व्रत तोड़बे। ये रिक्स नहीं लू किछ भए जाए त की करब बाल बच्चा बिलट जाए आय किछ नहीं होते किछ नहीं होते सब जीत महान बाबा पार लगबथिन जीत महान बाबा पार लगबथिन। जित महान बाबा पार लगैत मरै छै ओइ बथे आ जित महान बाबा कहै पार लगैत गे मौगी पानी पी ले, ले पानी पी। नहीं है। ए, पी ले ना पानी। गे देह से मांगले रहतो तो व्रत क के की करबे? आय जान के किया खतरा में डाले छी? नहीं, जब हम एहि पावन के लिए तो पावन पूरा का करब, बीच में नहीं हम तोड़बे, कियाकि ई जितिया पावन अपन बेटा साइला हम केने छी। आह, बेटा साइला करै छी, जित महान बाबा के पूजा करे। हमरा सबके देखी ना, ठाठ से खाय छियै आ ठाठ से रहै छियै महल में, आ गरीबी जिंदगी में जी रहल छियै। किछु नहि करता जित महान बाबा, किछु नहि। नहि भरोसा कर हमरा खातिर, मोर जो जर जो हमर कल फर चलो समझावे बात कैले त ठीक, नहीं त मोर जोर हर। हमरा ओइसे नहीं मतलब है, धिया पुता से खटबो, खाना बनबो। मैं बाबू रे। मैं रे बेटा। गे की भेलो? रे कंठ सुख रहला रे। कंठ चुकाओ लगे त लुक लुक, हम अखन ते कल चला के एक लोटा पानि ठंडा वाला आनि दै छियौ हम तोरा। नहीं रे बाबू, नहीं। त शरबत बना दियौ। नहीं रे नहीं, हम पानी पीबे नहीं, शरबत पीबे, किया कि पानी शरबत पिया तो हमर व्रत टूट जात। गे माय, गे माय, हम व्रत पूरा करबे, चाहे एके खातिर किया नहीं हमर जान चल जाए, लेकिन ई व्रत हम पूरा करबे। मैं किया कि ओना नहीं बेटा, बाज, ओना नहीं बाज। ई व्रत हम तोहरा ला करे छी रे, हमर बेटा के जान जिंदगी सलामत रहे, हमर घर वाला हमेशा दनदनाइत रहे। आह, मैं हम पानि पी लेने, पानि पी लेने। रे बाबू। नहीं पीबी? नहीं पीबो, नहीं, नहीं पीबो। तऽ ठीक हो मैं, तू तऽ आयल, हम कल हम दादा के खाना खिया दै छियै, खाना बनि गेलै। जो बेटा। बुझले? जो दादा के खा दिन, तू खा लिया। हँ, हमहूँ खा लेबै आ दादो के खिया देबै। आबै छियौ तकर बाद की, खाना खा के। हाँ बाबू। हँ। जा। ठीक छौ। जा। जा। हे जितमोहन बाबा, हे जितमोहन बाबा, पार लगबिया, पार लगबिया, पार लगबिया बाबा, तू यहाँ पार लगा सकै छ जितमोहन बाबा। केना ने केना भऽ रहल यऽ, पूरा ठंडी सोइ गेल। क्यों दादा, केहन लगल दालि भात तरकारी? ए गम गम कहै छौ आ खायमे बढ़िआँ लागै छौ। ताहि दुआरे लोक सब कहै कन सब हुनर रहबाक चाही, कखनो भूखे नहि मरि सकै छी। अरे आइ हमरा हुनर चले तब ने हम दालि भात तरकारी बना लेलियै। सहिए कहै छी बौआ। आ तू कहै छह माय के कहीं ने बनबै ला, माय के कहीं ने। माय हमर छौ लेकिन अपने लटुआन भए गेल छलै देखै लए तऽ कोइ कन पियास लागल या कंठ चुकाइया, बुझलक कि नहि? जल्दी चल, आब हमरो खा के जाय पड़तै माय लग देखै लए। मन होइ छौ कि एकरा मुँहमे लगा दियौ खाइए ने। खाना तऽ हाँ हौ तू देने हाँ ताले कह खाना नहीं बने, खाना नहीं बने। अरे बुआ रे, रे चुनालाल, पानी, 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 चुनालाल रे बाबू रे, पानी रे, रे पानी देना। अरे दाल भात तरकारी खाएंगे, गर्दा आज मचाएंगे के दादा। कहिए ने कहै छी बौआ, गर्दाइ मटा देली दालि भात तरकारी। मजा आबि गेलै खायमे। हँ। बोल दादा। हमरो भऽ गेल। भेलै? हूँ हूँ। रात खा गेल। पानी, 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 पानी। दादा। हाँ। अब खा लेला ना? हाँ, खा लेलहुँ। चल जा अब बथानी पर, हमहूँ कनि माय के देख लै छियै, पैर हाथ जाय दै छियै कनि। ठीक छै बौआ, की? जाइ छियौ। हाँ मैं ओतो हिम्मत की छूतल बुझा चौकी पर छली न छूतल गे आँय मैं गे माय गे गे उतना की भेलो पानि पीबी गे मैं हमरा मायके की भऽ गेलै किछु बाजबो नहि करै छै माय गे माय गे माय गे उतना गे गे माय गे उतना की भऽ गेलै हमरा माय गे गे माय गे लोक सबके जाइ छै बजबै लए की भऽ गेलै हमरा माय गे चाची ये ये चाची ये ये नींद खराब कऽ के धऽ देलक। ये चाची ये चाची हाँ कनी चलिए ना हमरा माय के किछु भऽ गेलै ये किछु भए गेलक अहाँके मायके? आ, नहि ताहि दुआरे कहै छलियौ ने कि ये जितिया पाबनि नहि करू। जितिया पाबनि अनूठा चीज नहि है। बाप रे बाप, जितिया पाबनि का आइ भोजरा के पूजा तोरा माय के कुछ भऽ गेलौ हँ, बुझली ने? हाँ कुछ न बाजे चली तोहर चलिए माय ना के जिद करै हँ, ये जिद। ना कथी जिद कर सकै है कि ना भोगतौ? ये देखे चल बेटी वाली। ये चल बेटी ना वाली। ना गे गे कोन बात से हल्ला होइ छै कोन बात ओ दादा हाँ। ओ देखे ना मैं के की बगला बाप रे बाप किछ बोला साफे लागै छै किछु बाजितो नहि छै चोरा पटी वाली। नहीं चुप चुप चुप। चोरा पटी वाली। चलै छै सास ये जेतै या बुढ़बा अहाँके पुतहु आब दुनिया में नहीं रहल बाप रे ये चाची ये की कहै छी नहीं जितिया पाबनि करू ये गेल कहै छलै पुतहु काना दाय गे दाय केते समझलियै नहीं समझलै मौगिया हमर बात गे पानी पी लेना गे नहीं पानी पिल कौर जितिया में पानि खातिर अछैत और दा चलि गेलै गे हम कहाँ चलिए के चला बता पीले अतइयो न मिले गए रे बौआ रे रे ओ दादा ओ दादा ओ हमरा केलक नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु देख लेलिए अखनो अपना समाज में एहन एहन त्योहार या एहन एहन विधि विधान सब छै एहन एहन विध सब छै जाहिमे बहुत बेर नोकसान भेल हन जितियो पाबनि जे छै से जितिया पाबनि भी अहाँके 30 घण्टाके छै एहिबेर आओर जितिया पाबनिमे तऽ मतलब घर घरमे सब करै छथिन लेकिन किछु एहनो रहै छथिन जे शरीरसँ अस्वस्थ रहै छथिन आओर ओहो पाबनि कऽ लै छथिन लेकिन हुनका सबसँ पहिले अपना शरीरके देखबाक चाही कि हमरा बुते पार लागत कि नहि लागत हम एहि वीडियोमे कोनो धर्म या कोनो चीज संस्कृतिके खिलाफ नहि कऽ रहल छी बस हम अपने सबके इएह कहऽ लए चाहै छी कि अहाँ सबके अगर शरीर स्वस्थ रहए आओर अहाँके बुझि पड़ए जे हमरा बुते ई पाबनि पार लागि जायत या ई व्रत भऽ जायत तबे ओ व्रतके विधि विधान या ओकर जे नियम छै ओहि अनुसार करू आओर देखा देखाउँसमे अगर सब करै छै तऽ हमहूँ कऽ लेब एना कखनो नहि करू एहि वीडियोमे देखलियै कि पानिके खातिर केना हिनकर जे छै से प्राण चलि गेलनि तऽ एनाहितो नहि हेबाक चाही कि धर्म करैत करैत अपन जाने चलि जाय जान बचा कऽ जे छै पार लागए कहै छै यथाशक्ति तथा भक्ति जतबे पार लागए ओतबे चीज करी आब ई नहि होइ कि अछैते मतलब और दे प्राण त्यागि दी एहन कखनो नहि हेबाक चाही दोसर बात एहि वीडियोके सिर्फ अहाँ सबके एंटरटेनमेंटके लेल बनायल गेल अइ आओर एकरा कोनो भी तरहके अगर एहिमे कोनो भी त्रुटि हेतै कोनो तरहके गलती हेतै तऽ अपने सब क्षमा करब हमरा सबके जतेक बुझऽ आयल छल ओहि हिसाबसँ ई वीडियो बनेलहुँ हन आओर इएह तरहके पाबनि तिहार या कोनो भी तरहके मोटिवेशन वीडियो ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करब वीडियोके लाइक करब एकरा शेयर करब आओर कमेंटमे जरूर लिखब कि वीडियो केहन लागल फेर नया कहानी लऽ कऽ बढ़िआँ वीडियो लऽ कऽ फेर मिलब इएहके साथ जय मिथिला जय मैथिली।